ऐजा का ना। तोरा हम कहै छियो, भाभी जे भाग जातो, खाना बनबल होइ छौ? आँय? सर, खाली खाही पीही ला तू सब मर। ना ना, भूखले रहिया, भूखले। तोरे से लगे भविष्य के लागी मरे छी रे। भविष्य के लागी त ई 2 कट्ठा खेत में काम करै था त बहुते खेती करै था। रे, पाई मांगे छे 2.5 लाख रुपया विशाल के विदेश भेजे के, दिमाग उइ खोपड़ी हो। अब बेर बेर जे उहो कुटुम कता कता से देबो? बेर बेर जे दै छौ 2 लाख, 2.5 लाख, कहाँ से देबो? अपन बेचते संपत्ति। आखिर एकेटा बेटी है, बियाह करे छी। उ लेला बोका हमर सार के बियाह होते कहियो? सब मालिक तऽ हमे छी ने। तू ही मालिक छह त अभी बात कितने पर रहे ता। बुद्धि ज्ञान तोरा सब कहियो नहीं, पढ़ लिख के तू सब की करबे? तोरा जे विचार है से करा, तोरा जे विचार है से करा, जा। हम नहीं रखबै तऽ रखबै। नहीं रख। ले जाओ, लाओ। राखिए, क्या घर में नहीं लह देबै ना हम। बाबू ले। बिना के चपा ना तू। आ बाबू नहीं कहो कहीं चला ऐसा। अभी तो बड भेलै। ए, आ अहाँ खोला सबके हम गोर लगी छी, लेके चल जाओ, ई सनक गेलै, बुझली? तोरा तो हम डोला के हम अपन दीदी चल राखी बिना। चल दीदी, चल चल तू। नहीं एकरा घर में चल। जाय ना, जाय ना, जाय छमक के जाय ना, लौट के रे कहियो। तो धर हम चलो ने आवे हम पानी जी ने, हम त माछ छिएबै हम अपने। तो धर में एहन धर में ने आवे देबो त जुटा दीदा धोता होत त होत। चल बुआ, चल चल। दीदी तू। तोरा घर में कहीं तोरा मुंह पर एगो थूक धरे लगा। छूट भी ना, छूट भी ना, घर में चल तू। एकरा बियाह शादी नहीं हाँ। होती। तोरा थूक धरी ना, भगवान तोरा माफ नहीं कर तू देख। टूटा दीदा धोता होती ते टूटा होत लीचे ना इहो त बचल होते। एकलौटी बेटी के दुख दे हवा। हे, घर में छूट भी न, चल। नहीं, अब तोरा देह पर थूक धरे। हे, छूट, चल आ थू। चल बेटी, जा चल। एहन धर में नहीं जाइए, एहन धर बहुत। चल बेटी, जा। भेलो, थुकवा देला देह पर, ठीक है, खुश छा? साँझ में जे कहीं खाना नहीं बना के खियाला न, तब देखियो। थुकल के तऽ नहा ले, बुझली कि ने? लेकिन एगो भार हटि गेलै घर से। अच्छा, खाना के बनती? बनाइबो ना? मांस जे नोच के दुनू भाई खाबो ना, तब बुझियो। उछड़ा के विदेश भेजे 4 दिन में। 8 दिन, 8 दिन तले तोरा- भूखले रहते। तोरा मन की हमर ससुर पानि जेतै, विशाल विदेश नहीं जेतै? उ जेती कहूँ से हम नहीं रे बुझ। फगुनिया के भाई, फगुनिया के भाई, 2 कुंटल मौसरी बेचबै, 10 कुंटल गहूम बेचबै, चाउर बेचबै, सब पाइ गोलिया के कनी मनी बादो में देबै जन के पाइ, लेकिन एकरा भेजबै। आ खाबै कथी? खाबै कथी तले? के बनातै खाना? तोरा बियाह कर देबै ले। हमरा? हाँ। ए, आ हम पढ़ाई लिखाई छोड़ देब? पढ़ाई लिखाई के चुल्ही भार में, पहले तू बियाह करा। विशाल के भेज तब बियाह कर, खाना बने तोर कन्या। हमरा लगिए कि तू सनक गेल छा। तोरा जे जे विचार है से करा, हम चल लियो। ले जो। दिमाग हमरा ई बुझे कथी मर्दबा के जेना जेना घूमे तेना तेना घूमते। हमर ससुर कते संपत्ति है, ई लेलहा बौका बेटा जे एगो तोतरा हवा, तेकरा पीछे हमर ससुर दीवाना है। के कहू, तेकरा बते कथी होते? एहि लड़का से धिया पुता होय वाला है? कुछ नहीं होती। फोन लगा के एकरा कहै छी, कनिका देखै छी कथी कहै। उठा ले, उठा ले जल्दी। हेलो, कतऽ छियै? घरे कथी तऽ घरे है छियै। अथी आउ, जल्दी आउ, कनि आउ ने, तब ने कहै छी कथी है से। बहुते जरूरी काम है, अहाँ आउ ने। हाँ, ठीक है, ठीक है, आउ आउ। कभी एतै से नहि जानि, टेंशन भऽ गेल है सारके। एते दिनसँ एकरा भीसा आबऽके नहि छलै। जब भी बियाहवला बात कही तभिए सार भीसा चलि आबै। सार कंपनीवला मरि जाओ, मरि जाओ सार, अर्जेंट सएह बढ़िआँ रहतै। तऽ कथी करू, क्या नहि गेली, कुछ समझमे नहि आबै। पता नहीं कोई फुटा के कथी भेलै, कथी नहीं भेलै। जल्दी आउ ने, जल्दी आउ ने भैया, हमरा देख लेतै तऽ अते थोपियाबऽ लगतै। कोन जरूरी काम पड़ि गेलै, नहि पड़ि गेलै? आउ ने, आउ। कथी भेलै? जाउ कि नहि जाउ? चलि जाइ छी हम। नहि गेली, कखन तऽ एतै यार? एते टाइम लगे एकरा घरे से आबऽमे। आ तऽ हम एते घंटासँ इंतजार करै छी तऽ कुछो नहि। हमरा तऽ एक दस सात टेंशन। हम के छी? के? हम के छी? के छी अहाँ? है, एहन मजाक नहि करू। के छियै? आइ खोलू ने। भूत छी। अहाँ मजाके टाइम, अहाँ खाली अहाँ मजाके सुझैत रहै। आइयो कथी भेल? केला मुँह लटकौले छियै? हमरा टेंशन भऽ गेल है। कथी के टेंशन? अहाँ सुनबै तऽ अहूँके टेंशन भऽ जायत, अहाँ नहि सुनू। आइयो हम छितो छी तैयो अहाँके टेंशन होइत रहे है। आब हम चलि आयल छी ने, सब टेंशन दूर कऽ देब। कथी भेल, कहू। अहाँ कथी हमर टेंशन दूर करब? हमरा तऽ आओर टेंशन होइए। कहलियै कथी है, आब हम जाइ छी विदेश। कथी? जाइ छी हम विदेश। मतलब सबसे बेवकूफ आदमी हमही लगै छी अहाँके ने? अहाँके तऽ मजाके बुझाइत रहै, इएह दुआरे हम कहै छलियै। हमरा बहुत बड़का एहन टेंशन भऽ बात गेल है। केकरो मजाक ले तऽ अहाँ मजाक करबे करै छी तऽ मजाके ने कहब आँय। आब जाउ, अहाँके मजाक लगे। आ साचो कहै छी, क्रिया खा। कोन क्रिया खाब? अहाँके क्रिया खाब। सचो कहै छी। साचो कहै छी, हमरा टेंशन भऽ गेल है भोरे से। तभी भैया कहलकै कि बोलू तोहर वीसा चलि एलौ, एक हफ्ता के अंदर में तू चलि जेबी। आब काल्हि खुमन कि चाहे परसू हमरा जाय पड़तै। हमर कसम खाओ तऽ अहाँ। अहाँके क्रिया कहै छी साँच। कहियो तऽ ठसकी तू नहि मरि जो, हम जाइ छी विदेश। तू मरि जो, हम जाइ छियौ तू विदेश। नहि ठसकी, तू नहि मरि जो। ठसकी तू नहि मरिहे, हम जाइ छियौ विदेश, साँचो कहै छियौ। आइयो सच्चो में जाइ छी? हँ गई, अहाँ कानबै तऽ हम चलि जायब से कहि दै छी। अहाँ चुप, नहि कानू ने। देख, हम चलि एबै। सुनू ने, कानबे करे। सुनू ने, कथी कहै छी अहाँके? 2 साल मात्र, 2 साल खाली। सुनू ने, है कहि 2 साल मात्र। अहाँ हमरा साथ चलाब करै छी कि नहि करै छी से कानै छियै? हम चलि जाइत रहब, अहाँ कानबै तऽ कहि दै छी। 2 साल लागि जाइ छी, आब हमर कथी हेतै? कुछो नहि हेतै। हम कहली ने 2 सालमे चलि एबै। अहाँके हमरा भरोसा है ने? हम आबि ने नहि रहि सकै छी, अहाँ नहि जाउ ने। हमरा जाय पड़तै। हमरा घरके स्थिति नहि बहुते खराब है, अहाँ बुझते छी हम कते गरीब हम जे फैमिली। मरि जायब, फेर कहि दै छी, हम आबि ने नहि रहि सकै सुनू छी। ने, कथी कहै छियै? अहाँ 2 साल मात्र इंतजार करू ने, हम शादी करब अहाँके, हम वादा कऽ के जाइ छी। भेल ने? अहाँके बस 2 साल लऽ गया, हम केना रहबै? नहि रहबै तऽ कोना हालमे रहबै? नहि रहबै। हमरो घर फैमिली देखऽ पड़े कि नहि देखऽ पड़े है? अहाँ जानिते छी कि हमर भैया कते चंडाल आदमी है। एगो भाई है छोटका, से हमर बात बुझै है। वो ओकरा ओ बुझै है कि कहै छलै भैया, ओ तोहर बियाह कहै छलै, बियाह वाला बात ओकरा हम अपन सब बात कहली कि कहलकै ठीक है भैया, तू जा विदेश, बोलू कोनो बात नहीं होता है, आबऽ तब हम तोहर शादी कऽ देबऽ। मतलब अहें जने हम शादी करब, अहाँ के लिए टेंशन करै छी? हम बुझलियै कि अहाँ हमरा से शादी करब, लेकिन अहाँ 2 साल लागि चलि जेबै तऽ हम केना रहबै अहाँ बिना? तऽ फोन पर अहाँ बात कर, कानबे करै, कान नहि कानू ने, देखियौ ने। हमर छाती फटे। जे हम चलि एबै, 2 साल मात्र, 2 साल इंतजार कर, 2 साल। अभी नहीं कानू, अहाँ जाओ घरे, जाओ अभी, अभी जाओ घरे। हम नहीं जाएब अहाँके छोड़ि के। अहाँ हम 2 साल मात्र इंतजार करनु, हम चलि अहाँ से शादी करब, हम कहली ने। नहीं, अहाँ नहीं जाओ, हम कुछ आगे नहीं जाए लागे। हमरा जा पर अहाँ बात के लिए नहीं बुझै छै। हम नहीं जे जेबै तऽ हमर घरके अहाँ की हेबै से कहू ने। हमरो कनि पैसा कमा लेबै अहाँ, तब बियाह शादी करब, जिंदगी बितायब बढ़िआँ से। आँय? एते अहाँके जे अच्छा लगे से करू। बढ़िआँ जकाँ चलि जायब घरे। बेकारे कहि देली एकरा, नहि कहिती तेहोमे टेंशन आ कहि देली तेहो लए टेंशन। जाइ छी आब घरे, कथी करबै? एबै तब बियाह शादी। रे, कथी करै छी विशाल? निकल न रह, देखी न, हे देखी न, बस बसो नहीं कहूँ छूट जाए। ले चलो, ले भाई, पकड़ लेता तू बैग। जो पहुंचा दे बस स्टैंड में। पकड़। खाली केस से सरियाबऽ पड़े, खाली केस से। गोर लगै छै भैया। खुश रहू, नीक ढंग से कमाए खटे, टाइम टाइम पर ड्यूटी जे बुझलिए। हाँ। छुट्टी एको दिन नहीं करे, विदेश जाए लोग कमाए ला, बुझली कि नहीं? तू कहलिएगा छोटका भाई के ध्यान रखिए, भाभी तो नहीं है। हाँ, कनि बढ़िया जगह खाना साना पर टाइम पर दिया। देखै छौ, ई छोरा लेट गेलै बैसी। तू कैला कानै छै रौ? चल चल चल, निकाल। चुप रे, चलि एबै, 2 साल के तऽ बात है। अभी छो भैया। जो ना कानै छै जूता तऽ हमरो पहिरै। कनाइ भाग वाला बात है। तोरा खाली बहु लेल केना तो। तो मारि पीट के बेकार, ई तऽ झगड़े करे पर एकरा ध्यान रहेगा। चल भाई, कतेक चल। समझैली हमर बात। आ गाड़ी कहाँ? बाहर आई, चल। चल चल, जो जल्दी बैग ला, गाड़ी हाथ बैग ला। चल, चल। जल्दी चल, लेट हो गेलै, फ्लाइटो छूट जेतै। भैया, लेकिन तू जाइ छ ने तऽ हमरा कनियो नहीं। तू टेंशन नहीं है भाई है, लेकिन बियाह वाला बात तू रखबे करिए। हम जहाँ आबे वाला रहबो, छुट्टी मिलतो तऽ हमर बियाह दिया बात चलै है, बुझलिए? बड़का भैया के तऽ आँखि में पानी नहीं है। आब आओर घर सुना सुना भऽ गेलै। छोरा भाइ चलि गेलै विदेश, आब दुइए गो आबि गेलै। गरम पानी दम धर दे, कुला करै छी। चलि एलियै। कथी पानी पी छ? गरम पानी दम धर दे, खोकी केना करबही? कैला एते मुँह उदास केने छै? अइते ने विदेशसँ? तोरा जोरे तऽ भाभी रहै छल, हमरा जोरे दुनू भाई दोस्त जकाँ रहै छली। केना नहि तकलीफ लग कुछ लगै छै ने दिल में? दिल में लगे जेना कर। आब दुनू भाई के जगह खाए पिए के जगह तारे सुतब आ लड़की कोनो खोजे छी तोरा, बियाह कर देबू के, ठीक है? तोरा जे विचार है से कर, कहला कि तोरा हाथ के सड़ल गलल खा खा के औरो सुखायल जाइ छै। दै छी अपने हाथे गरम पानी के लिए, तू गेल चल विशाल के दियो तऽ। गरमो पानी में धरे के नून तऽ धऽ देले होइबे चीनी? नहि, नूने दै छी तऽ। केना मिता फगनिया? कतऽ? बैसू बैसू। कथी भेलै? बड़ सुखायल तुखायल छी। तो कथी कहू। के है भैया ई? हमर मित्र है पहिलका। प्रणाम भाई। खुशी रह। हमर छोटका भेलै ई भाई। भाई भेल अपने के। आ मझिला के भेज देले विदेश, ओकरे दऽ करी त हम भाई दुनू भाई छी उदास भ कतऽ गेले विदेश कमाई की? हाँ भेज देले कमाई ला। बढ़िया है अपन कमाई त बना दिया एगो बिल्डिंग बढ़िया। सोचलिए कि कमैते ने 2 साल एलिवेस्टर ने पत्थर जे गिरी बरसात में। हाँ। ढराम ढरूम ढराम ढरूम बहैत रही, छत जे पिटबै ने जाय दिअ 3 तल्ले एके बेर। नहीं 2 भाई छे घरे अखनी एगो विदेश गेल 3 भाई। त की भेलै 2 दूर ल ले, 1 दूर एकरा बना दिअ 1 दूर ओकरा बना दिअ। से करबै कहलिए ताले एकरा हम बियाह करती। कोनो लड़की है? बियाह करबै केकरा? एहि छोरा के, छोटका भाई के। लड़की है? है एगो लड़की। हम जाइ छियो घर में, हमरा सामने नहीं बाजा। केला जाइए बड़ लग को करे शर्मिंदा होई के है। है दोस्त कतौ लड़की है? है लड़की है एगो। है ना कहू न खोल के। है एगो लड़की, केला टेंशन भ जेतै? कहब तखने न।